मे लिखै छी आओर जेहने होइए तेहने लिखै छी। हमर कविताके शीर्षक अइ फरीचक मुँह धरि। फरीचक मुँह धरि आब बैस जेबाक चाही छल, आब बैस जेबाक चाही छल हमरा कोनो कोनठा किंवा कोनो मोख धर। आब बैस जेबाक चाही छल हमरा कोनो कोनठा किंवा मोख धऽ आकि अजबारि लेबाक चाही छल कोनो माइन अनमन ओहने कतियायल किंवा फेकल होय निपनौन कए लेबाक चाही छल हमरा पाथर सन करेज, कए लेबाक चाही छल हमरा पाथर सन करेज, नहि रखबाक अछि कतौ ककरो लेल मिसियो भरि दरेग किंवा मोह। कए लेबाक चाही छल हमरा पाथर सन करेज, नहि रखबाक अछि कतौ ककरो लेल मिसियो भरि दरेग किंवा मोह। हकरा लगैत अछि छिलकैत नोर, हकरा लगैत अछि छिलकैत नोर आ असह होमऽ लगैत अछि पीड़ा। हकरा लगैत अछि छिलकैत नोर आ असह होमऽ लगैत अछि पीड़ा। जँ कि होइत अछि मिसियो भरि लेऊँच अपनत्वसँ चासल करेजमे जतऽ उपजाओल जाइत अछि सिनेह कए सिनेह के खेती आ नहि बेगरता होइत छल आ नहि बेगरता होइत अछि कोनो पुष्टिकारी खोराक देब। नहि अछि आवश्यक सोंगर भरब, नहि अछि आवश्यक सोंगर भरब एहि राति भरिक जिनगीमे, नहि अछि आवश्यक सोंगर भरब एहि राति भरिक जिनगीमे, जे संभवतः अभरैने रहत नव फरीच धरि। औनाइत राति अलगा चुकल अछि अपन कल्ला, औनाइत राति अलगा चुकल अछि अपन कल्ला, नहि लेतैक कनियो ढेकार। औनाइत राति अलगा चुकल अछि अपन कल्ला, नहि लेतैक कनियो ढेकार। ससरि जेतैक फरीचक मुँह धरि ससारि जिनगी के जिनगीक कान्ह धरि। धन्यवाद।